एते नाराज कहीं भेलै मनुष्य बात नहि बुझै नहीं हमरा छियै एहन श्याम बाबा से बाप के झगड़ा तोरा माय के बीच में फड़ि जाइ छै लफड़ा। जही पता में खाई वही में छेद करी। हमे ओहिमे कथी करबो तऽ? वही में छेद करी। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ते दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। हको बा देखी चलि गेलै बड़ी दूर, ई हाथ लगा देतै, हम कतबो दौड़बै पहुँचा सकबै? जाइ छियै गाड़ी लए कऽ, छोड़बै नहि हम। फुलचोभी बगैर हम रहिए नहि सकै छी, ओ तऽ बाबूके दबावमे हम मिलबैत रहै छी। रह आबै छियौ। गे बैठली कथी लए? चल ने। बैठलियै दरबो तऽ बाइक के चलि एलियै। बाबा गोहालिए मे छै, केना के जेबै छौड़ा के छोड़ि कऽ? चल ने गे, कथी लए बैठल? कहै छौ ने छौड़ा गोहालिए मे छै, छौड़ा बगैर केना के जेबै? तऽ छौड़ा के लाभे लए जेबही? जो लागऽ मे तऽ पैसा। हम नहि जेबौ। जो नहि जेबही छोड़ि दे, मते बैसबै। एकटा बात कहता, एक दिन जब गेल रहे छौड़ा के लए के भागल रहिए। हाँ। पंचायती पंचायती क्या करने लए लाबलक। हाँ। तऽ ओकरा से तोहर मुँह किया नहि टूटे छौ? आब कोनो बेजरा छै गे? चल ने अपने ओहि सबके गर्दनिया देतै, सब बापूत के लाबतै। तोहर कथी रे कनसुक होइ छै? से थोड़ी होइ छै। तऽ कथी होइ छै दुनिया? हमर मन मानना चाही ने। कथी मन मानना चाही? अते नहि नहि रह तऽ मन मानै छल कि नहि छल? खाली तोरा वजह से छी, खाली हमरा तोरा। वजह से तऽ हमरा छाटि नहि दे, बिसना के मारि दे, हम चलि जाइत रहब। कानै छी फेर कथी? बौआ। तऽ बौआ लए जो ने, हमरा लए की लेबही? चल ना, ताकै छी की? ए, ओने की ताकै छी? चल। यौ बाबू, ए फुलचोभी सुन ना। के छी? एते कहाँ खिसिया भेलै आदमी? की भेल? कथी कथी गेल? चलू ने घर। नहि जेबै। चलू ने यार। हम बाप अपन बापे बुझू। संगे जेबै, नहि जेबै। बाप संगे जाके की करू? कोनो धिया पुता छियै? हमरो बाप ए नहि जेतै कहल जा ना मुँह से। यहाँ बीच में नहि बजू। कहर में या बाप के भाषा सुन लेना छी। यहाँ छियै बीख। के बीख छी? यहाँ। हमे हमे भीख छियै। हमरा आर के दुनू प्राणी गप कर छी, यहाँ बीच में कथी ले टभाई सुना? हमे कोई ना छियै तऽ यहाँ साइड में रहू ताबा। हमे चल जेबो। बड़ा भेट बात छै। हटा हटा। जाओ। हमर बाप जेतै तऽ हमहूँ। ए सुनू ने, कहै छी, हे तेरी माँ। बाबू बाबू भागल जाइ छै, बाबू अपना एतै घुरि कहै छी ना, मजाक वाला घुरि बात कऽ नहि करू, एतै, छोड़ बात दे। बुझू ना। नहि रह, हमर बाप नहि रहत तऽ हम छोड़ो। कथी करल रहू? अहाँके थुथना देखैला, अहाँके मुँह देखैला। छोड़ो के मन नहि पड़ैया। नहि, हमर ए, बाप हमरो मन नहि पड़ैया। नहि, ककरो नहि, हमर बाप भाई कोई नहि मन पड़ैया। कते दिना बुढ़बा जीते? 95 जा रहल छै, 5 बरस मुश्किल से। हाँ तऽ जया मत। सुनू ने। नहि रहबै छौ। ए, गाम कतऽ जाइ छै? नाजर गामो जाउ। ए गे, जे न दे, तू जो न अपना घर। ना, हम तोरा संग। हमरा जे हेतै भगवान के दादा सुनू। से हेबे कर। चलू ने घर, गलती सब सही छै, मानै छै हमरे गलती भेलै, कान पकड़ै छी। कहलहुँ ने एक बार जीवन जे नहि जायब तऽ नहि जायब, बुझि गेली ने? हजार बाजी कहै लए पड़तै अहाँके? चलू ने, वहिना होइ छै। छोड़ न दहै, आब कहै छ नहि जेबै तऽ तू जा न दोसरे जा तेसरे ने, अपन माय देखियह। बाप संगे खुश रहब, जा ने। एकटा बेटा बच्चो है के ने। छोड़ देलियै। चल। श्याम बो के झगड़ा होइ छै, तुरंते मिलान भए छै। एते नाराज कहीं भेलै मनुष्य? बात नहि बुझै नहि हमरा छियै। एहन श्याम बाबा श्याम बो के झगड़ा तोरा माय के बीच में फड़ि जाइ छै लफड़ा। आँय? बच्चा के मुंह ठोर देखी तो सेम यहाँ जोका मिलैये ने। बच्चा जी जते बच्चा के छै दादा दादी आ बाप राखे वाला, लेकिन हमर बाप के हमही टा लौता नंगरा एकटा बेटी छै, बुझली ना? हम राखल दुनिया में नाम हमर क्या देते हमर जे बाप के राखल के फूल चोभी। बाबू हाँ। बाबू जा तबे जेबा। हाँ, हमर बाबू चल ने, नहीं जेबै। बाबू हे। हे कहै छै नहीं जेबै तऽ भलो सब बुढ़ लेल देखा बात करी। एते चलू बेइज्जती ने करै बाबू। छै कथी? चल ने गे बाहर। एते बेइज्जती करै छै। बेटा में जमाय में कोन फरक छै? से फरक नहि रहै छै तऽ तोहर माय भी ने तोहर बाप भी ने हमरा। नहि नहि कानू, कथी लए कानै छी? कथी लए लोड डालै छी? नहि नहि कानू ने। हे होइ छै गलती, हमे मानै छियै ने माय बाप के तरफ से गलती। आँय, बेटा मानै छियै हमरा तऽ गलती भए जेतै, बेटा बाप के मारबो करी। समझाबै छै कबेर, समझाबै छै। नहि धकली ने। हम यहाँके कहियो भेला करै छी? नजमा, हमरा जे तू लए जबह ने तऽ हम एके शर्त पर जब जे कहबै से हमरा मंजूर छै, चलू। लेकिन हमे तोरा पर पंचायती, तोरा बाप पर बैठाबा पंचायती कर हाँ, देतै लोग, हमरो पंचायती। मन में जे भाड़ा छै। सुनू ने, कहै छी पंचायती बैठेबै ने गामके 10 रंग लोग रहै छै बुझलियै कते तार 10 रोग हमर की बिगाड़तै दुश्मनो रहै छै ने ओहिमे कोइ नहि छै हमरा चारिये बापू तऽ बैठ कऽ अपनो आरके विचार करबै तऽ नहि हेतै न 5 बापू गाँव के लोग होना चाही अच्छा लिअ मंजूर छै हमरा लेकिन चलू घुरि कऽ अहाँके बात अंगना में लड़ाई झगड़ा नहीं नहि हेतै नहि हेतै नहि तबे जाइब न तऽ नहीं जाइब बुझलियै ना कहै छियै ने बाबू कहियौ हाँ हम कहलियै ने तऽ भेलै ने चल ने आ तकर बाद जे हेतौ तऽ देखा देब चलू नहि हेतै चल, झगड़ा लड़ाई नहि। कथी लए हेतै चलू चलू ने आइ दिन से झगड़ा अंगना मे नहि हम ओसारि देलियै ने गाड़ी अपने छियै गाड़ी लए के एलियै तते दूरा भए गेलै तते रेस मे यहाँ आरके हमरा चललियै के तऽ पूरा जोर के ने छलियै ए, घुमबा ए, बैठू बैस ना गो आ बैठब हाँ पकड़ा ही लाठी बैस ना गो ना ना बैठै छै ओ ना धर पर धर पर रोक गिर पड़बै तऽ तोही जान बचा देबी रस से बैठो ना घर घर टूटे जेतै या बालो से पकड़ देबा नहि छोड़ि दही कंट्रोल करै छी पूरा लोग हाँ बा चल बैठलिए बाबू हाँ, हाँ, बैसबै तऽ। बैठ ए तऽ बैठू नहीं हम बैठू ना रौ बा केना के बैसबा ओइ पे कथी भेलै से कोना मुंह गुड़े ने ए, बैठ नहि रह जता कहै छी कि मुँह कतऽ बैसबै से कतऽ ओइ टाटी अहिना पर बैठै बैसबै? छै मोटरसाइकिल पर कहियो बैठल छी एना तऽ कहै छी तऽ यहाँ कहैत रहै छी ओना बैठ कोन पकड़बै एना पकड़ै वाला छै डाँड़ पकड़ब एना तऽ घुरू नहीं यहाँ हेतै उनटा पुनटा बैठबै ला भीड़ जाइ छै एना तऽ घुरै छै मोटरसाइकिल पर बैठू ना घुरना चाहिए, हाँ से तो पैसा पर तो स्विच ऑफ कर भी किधर भी हमर समझ करै छी। हेतै रह ना बैसै छै आ था नहि रहै छै कोना माथ घुरि के बैसबै उतरबै तब ने ओहि कत्ता टांग देबै आब तऽ हमको जो गाड़ी में बैस रहो हैंडल बजा कऽ ओहि ओहि पर नहि हेतौ बुढ़बा कहीं का हाँ देखी तऽ अहिना के बैठै छै लाठी लाब बैठू हाँ चल गए ओना घुसा के ना ए तेरे में एतऽ पकड़ाना न रहू पेट नहि दाबबै नहि दाबबै लाठी अनानी नहि लिअ तऽ एना के पकड़ू आब देखी गिराइयो दिया हमरा लाठी पकड़ना छूटलै अबे लाठी पकड़ हाँ यार की बेर कथी छै रे अतऽ तोरा कहलियो ओतऽ नहि जाइ लए तऽ तू दौड़ल गेलही कथी लए कतऽ कतऽ ताकै लए गेलियो अखनी तुरन्ते कतौ से कतौ चलि जाइ छी दोकान पे एलियै या भाय छै हमर कहलकै जे चल भाईजी से चाय ताय पी लाबऽ तकर बाद जाके से कोनो जाब चल न तऽ बोलबै छौ के रे चल न बोलबै छै के बोलबै छै पंचायती जमा छै के पंचायती जमा केलकै रे पंचायती मे तऽ सबसँ पहिने हमरा बोलबै छै ककर पंचायती छियै चल न जेबही सब बुझि जेबही जेबै कतऽ जकर पंचायती उ ने हमरा एते कहला जे चल गो काका आगो दादा पंचायती क्या जे सौंसे टोल तऽ भोर से लए कऽ 12 बजे तक ओतबे काम करते खाली चाय भेटे तऽ आयल छियौ हम कि नहि आयल छियौ तऽ बुझी ने हमरे छियै तू हमरा पर पंचायती करै छी हम नहि मतलब नहि बुझली केना के कहबै हमरा तऽ कुछ नहि पूरे तू हमरा पर पंचायती करै छी रे हम कहै के मतलब से नहि हमर ससुर नहि छ हाँ से 10-15 गोड़ा के झाड़ना छै आ तऽ हमरा पर हाँ रे जही पता में खाई वही में छेद करी हमे ओहिमे कथी करबो तऽ वही में छेद करी 5 साल भए गेलै हमरा द्वार पर खाइत खाइत ओकरा कान खुदी रोटी हमर रे आ जहाँ कुत्ता पोसलकै तकरे पहिले काटै छै रे जहाँ खाइत खुललकै सेहा खसतै रे चल ओहिठाम बोलबै छौ सलाह करबै कोनो बात व्यवस्था सुनि लेबै यदि ओहिठिना यदि हम पहुँच गेलियौ तऽ तोहर ससुरे रहतौ के हमही रहबौ एगो कोनो से बात भाज तू बुझि घर ले। बसऽ न दे उजाड़े पर कथी लए लगल छी बाबू तऽ जब बुझै जे हमरे दाना खाइ छै तऽ हमरा पर कथी लए तू जाइत रही घुरेली कथी लए घुरेली कथी लए हम तऽ गेलियै फुलचोभी खातिर तऽ फेर ऊ कथी लए पंचायती करै लए हमरा पर फुलचोभी कहलकै बाप देतै तब देबो न तऽ नहि जेबो मजबूर मे लाबऽ पड़लै हमरा अपने गाम समाज के मुखिया आर के सब हेतै सब छै चल चल आबै छी, चल माजू आल जुआल चल तू पहिने ओहिठिना चल ना के आबै छै हमर बाप से हला छोड़ा लेतो से बात बुझलिए 3 दिन तक से हमरा पठेलकै जा ना तू जा ना लाबऽ के ना गेल छै हम घर पर नहि रहियै चाय दोकान पर रहियै कहल के सुनिए के नुका रहल छै महाशांति सुनि के नुका रहल छै देखै छियै विनोद भाईजी केना केना बजे चमड़ा ओकर छोड़ा लेबै आइए लड़ाई झंझट नहीं करबी बाबू लड़ाई झगड़ा वएह रहतो आ कि यहाँ रहतो मन है देखी हमरा लड़ाई झंझट देखै छौ ने तऽ हमरा मन कहैत रहै छै बता भए जाए पागल भए पंचायती जाए पंचायती चल चल आबै छै चल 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 कहिया आबै छै चल। कहिया चल ना आबै छै चल ने तू कहिया आबै छै नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोभी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तो तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया रामखेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।